चल बच्चा सब काल्हि का होमवर्क सब लऽ के आयल छै कि नहि जे जे होमवर्क आनलियै सब आदमी रिमाइंड कर आराम से पढ़ आ कनिका देर में हम चेक करबो सर ओके, तनिका देर सर। में कथी अखिनते चेक करू ना सर अभी ते चेक कर लू हमरा हाँ। तो लॉ नहीं लवलियो के लॉ नहीं एकरा नहीं होइत लग केकरा तोरा तू सब बढ़िया जकाँ पढ़ हम 2 मिनट में आबै छियौ कनि फोन में बात कऽ कऽ बुझले जाओ अरे रूपचंद आँय? सर पढ़ाबो अभी कि गर्लफ्रेंड से बात करो खाली 2 मिनट में अबै छियै ना ये लवली हमर बात सुन लो सर गर्लफ्रेंड जोरे बात कर गेल होते ओकरा कते मन लगैत होते हैं बात करो हाँ अहूँ हमर गर्लफ्रेंड बन जाओ ना हे चटिया देबा खन हम गर्लफ्रेंड बन जाए कथी आय दाल भात के कर है गर्लफ्रेंड बन जाए प्रपोज कर सके कथी रे आय सर यो नहीं बुलाओ ना, सर नहीं बुलाओ ना सर के सर के नहीं सर यो ई छौड़ा देख के प्रपोज करे है राइते देखा रहो बोला दे की भेलै की भेलै सर ई छौड़ा हमरा कथी कही है सर गेले अपन गर्लफ्रेंड जरे बात कर अहूँ हमर गर्लफ्रेंड बन जाओ ना ई छौड़ा हमरा कही है ओ सर हमहूँ सुन लिअ अरे सर पढ़नी अभी लव करब है हटबा हटबा जान के लागी तो कुछो कर सकै छी अरे दे दे। सर प्यार के भूत चढ़ल है, उतारू ना अहाँ सर हमरा काटो देबै नहीं जान के लागी तो कुछो अरे सर कुछ नहीं भेलै इस अरे बा अखने दू भेलो रौ तभी से सर हम बर्दाश्त करी चलिए आइ के बाद ई बात हम सुनऽ नहीं चाहै छी बुझली की पढ़ै छी तऽ बढ़िया जगह पढ़ आ ई बात जे सुन लियौ तऽ उल्टा टाइम देबा तब देबो सर कहे न लफू झंडा नहीं में नहीं पड़ला तू चुप तू तऽ सबसे बड़का जेल छै बुझली ए की सर ओकरा नहीं कहियो ना फेर देख देखते रहि जेबा अखनी हम चुपला की ने पगलोल कहीं के सर पूछो एकरा लन नहीं होते ए लन नहीं ए केलक तू अकरे पकड़ अटकल छै अपन पढ़ ना अपना तो लव कर अपन ध्यान अपन लाइन क्लियरे नहीं हुआ हमरे लाइन क्लियर अरे चुप न तू सब हमरा सर जिया हम नहीं देबा पढ़ै छै हमरा टेंशन नहीं दू सर छोड़ दियो लवली के हमरा दुनू के कुछो हे! सर दिमाग खराब हो गया तो लीला, छुट्टी दे लीला। दियो ना अरे भी हाँ जा सब भाग जाओ चलो हम बुझैत रहे कि सर के दिमाग चल, रुक, खराब चल, है, रुको ना रुको ना लवली ये जो जो पागल सब ई सब पढ़े वाला है इहो बेर हमर नाम घिनेतै ई सब कोई नहीं पास है वाला छै कतऽ रुकि गेलै पोछिया ए आई सर के पारा पूरा what is this lovely हम अहाँ से बहुते प्यार करै छी प्यार कर छी त हम त नाचू देखू अहाँ के लागी हम कथी कयने छी कथी देखू या देखू रे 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 ई कथी केने छी रे रहू सर लोक हाथ में चिरै कि पेट में चिरै रहो रे तू चिल्ला पेटे चिल्ली में कर हम चिल्ला। भाग लियो ओ बा भाग गेलै रे रे सार तोरा दिमाग नहीं हौ कथी भेलै से कथी भेलै से ई खुनिया लबर लग कोन छौरी रहतु रे सार तऽ पेटे चिरने छियै ने पेटे चिर के लिखने छियै ने I love you lovely ओकरा इम्प्रेस होइके चाही ने सार इम्प्रेस नहीं डिप्रेस भऽ के गेलो ग तऽ हमर ई काम नहि केलकै अब काम करतो कि नहीं करतो से तऽ भगवान जानतो हमरा नहीं होता पता तऽ हम जाइ छी चल। घरे खाए बा सुतब लवली लवली गे ट्यूशन जरा लेट नहीं होय छ घर में कथी कर छै गे की भेलो 1 बजे में तोरा आवाज नहीं सुकान न कथी ट्यूशन कखनी जेबी हैं पैसा फोकट में दै छी मास्टर के हम नहीं जेबो ट्यूशन ट्यूशन आय ई की बात छै तू करे नहीं जेबी ट्यूशन हम नहीं जेबो त नहीं जेबो हमरा जेल नहीं जाय के हा जेल मतलब मतलब पढ़े नहीं जाके पढ़े के इच्छा नहीं है तो सर ल जनाइ जेले भेलै ना ये तोरा पढ़े के इच्छा नहीं अपने मन इच्छा नहीं होतो लियो लट्ठी अभी कि कोनो समस्या छौ से हमरा कह ना तब बुझबै माय गे हां पोठिया हौ ना त कथी भेलै उ छोरा की ने हमरा लागी ना पेट काट के I love you lovely लिखने है आ काल के दिन में जाकर गर्दन काट लेते तो फंसते फंसबै तो हम जेल में जेबै हम आ बेइज्जती हो तो तोर हम उधर ट्यूशन नहीं जेबो माय गे उ छोरा फंसा देता है पेट कटना छै पेट कटने है प्यार में पागल भेलै हमरा लागी हमरा नहीं चाही उ तो मास्टर के नहीं भेलो कहल हैं मास्टर के कथी कहबै जाही खा लेबै हमरा कहै लबली देखियो ना हमरा पेट कटने छी आ पूरा एना एना लिखने खून टप टप बहै छलै हम भागि गेलियै तू नहीं ने करै छी ओकरा से प्यार ना हमरा संगे चल मास्टर से बात करबै चल माय हम नहीं जब हमरा डर लगे गे चल गे सर भाई गने सने से गवा दी थी चुप यस सर आँय? अहाँ तऽ कथी करै छी लाठी लए कऽ आँय विद्यार्थी सब ये शिक्षा दै छियै कथी शिक्षा हम तऽ पढ़ाइए रहल छी तऽ अहाँके कुछो मालूम नहीं यऽ ना आँय ई पेट में कथी I love you I love you लिखै छै आँय के पेट लिखने में हाँ पटिया sir I love you lovely काट के खूने खून कोठिया लिखने है। त के लिखना छै हमर बेटी? है ई बात नहीं भ सके है। यौ सर, हमरा एहि बारे में कुछो मालूम नहीं है। देखियो त विद्यार्थियों कहि रहल छै दोसर आदमी नहीं छै। सर उ झूठ बाजे, ओकरा सामने में देखल को डराई रे, है। सच सच बता, सच सच बता। सर कसम नहीं देखली हम। काहे झूठ बाजे छी? बोल ना सही बात। उघार के देखियो ना सर। उठ ते रे, उठ। सर उठी पड़ता है। उठ कहलियो ने, उघार पेट। अरे सर देखिए सर। हो पाओ पाओ, देखियो सर यो। हां ये झूठ नहीं बाज, मुंह चोर। तोरा बुझल छलो ने से बात का? सर देखियो हमरा बुझल छल लेकिन हिम्मत नहीं करी छल। ई कामे केहन के नहीं देखियो ना। तोरा हटला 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 सर। झूठ किया बदली, किया बदली झूठ? बजा गेली सर। रुक तोरा तो हम देख लो बाद में। आ तू रे हटू से मर केला लिख लिया था। सर नीचा उतारू ना। सर तू देखो ना हंसे हा। देखा कथि लिखने छी? केला लिख ली? सर दुखाई सर। काटे बर में नहीं दुखाई, आखिरी तोरा दुखाई छौ? हैं? सर दुखाई तो एकरा काटल पर ना रवि ना। सर देखियो हमरा तू पिछले पछ ओकरा नहीं। दर्द होए। ए माथा जुतिया बेकर बाप रे, दर्द होए भाई छे। अरे तू ट्यूशन में आबि के तू सभी पढ़ल लिखल बेर में तू I love you, तोरा सबके उमेर हो भी? सर सर उमेर हो नी? हैं पागल सब कहीं के। मैं कुछ कही ना बखु बनल छै। हम कह देलियै अहाँ अपन विद्यार्थी के समझा दियो ना त अहाँ हमनी अपन बच्चा के पढ़ो देबै। ए, देखियो, बुझलियै? देखियो आब कि जे हमरो बच्चा पर असर होतै। एक बेर गलती करके एक बेर माफ कऽ दियौ, बुझलियै? दोबारा एहन नहि हेतै तऽ तोरो हमरा कहऽ पड़ै छै ने। माय के किया कहऽ गेलही? तू हमरा कहती ने। उ चरैयन काम कर के हम कहल गर्दन जे काट लेलके त हम फंसबै ना, ओइसे अच्छा हम अपन माय के कह देलियै। आ कि एगो बात सुन लू, अहाँ के बेटी हमर जान हब, एकरा एको गो खरोच नहीं लागे के चाही। चल तोरा हम घर में लगा अखनी हम पाती सर, पाती तक। सर, कोठिया शाहरुख खान बने है, कक कक किरण बने है। तू कभी ना त हम सलमान खान बन जेबे। चल तोरा अखनी हम अरबाज खान बनेबो घर पर। हे अहाँ जाओ आइ छोड़ि दियौ, अगर हम घर ल जाके गार्जियन के समझा देब। अच्छा ठीक छै समझाओ। सर, चल, काकी चल, चल। बात के ध्यान हम करब। अकेले मारब हम जूता से, हम कह देलियै यऽ। हम अकेले रहबै। दोनों छुट्टी भेलो आइ। देखियो सर यो मारी। सर सर एनिया एनिया सर नहीं मारू ना आप। एनिया सर कहियो। घाव दुखाए। चाही ना सर के केला रे, खा छी। तू आरो। चल चाही ना। चल तू माय लग चल। सर बैग ल लै छी। बैग ले, बैग ले। सर नहीं मारू बैग ले, ना। बैग ले ना। चल तोरा गार्जियन लग हम देखै छियौ तोरा। कन्या कन्या। हां बाबू। ए, खाय ला भेलै कि नहि? भ गेलै कनिये बाकी दालि छौकै ल। गूगल काका। आधा से बेसी भऽ गेल। यौ गूगल काका। हाँ, याद घर आउ, पर याद छियै आउ। कि नहि? ए, मास्टर साहब। ए मास्टर जी। नमस्कार मास्टर साहब। मम्मी। नमस्कार। की भेल? नमस्कार नमस्कार। कहलियै अहाँ सबके धिया पुता के सम्हारबै कि बिगाड़े ले छोड़ि देबै? ए, की भेलै मास्टर साहब? की जा भेलै से? की भेलै? सम्हारे के में कथी बात है मास्टर जी? बिगड़ल है बच्चा तब ना हमरा पठेलू हम सुधारे ल। कहियो ध्यान दै छियै अहाँ सब बच्चा में जे बच्चा हमर की कहि रहल छै कहि के? मास्टरे के जिम्मा ओ तऽ लगा देला ध्यान- से हेतै? की भेलै? घरमे की भेलै बदमाशी मास्टर नहि साहब? करे है। की घरमे भेलै? नहि करै छै? कहू तऽ ई 9 में पढ़ऽ वाला बच्चा हाँ। एकर उम्र छै अखन प्यार मोहब्बत करे के? आँय? हैं? अरे सार तू पढ़ा जाइ छी कि हुलु पहिले- पुलु पहिले करै बात छी? बाबा पढ़े गेल छलियै। हुलु पुलु। रे, चुप, बात पहिले सुन लिअ। हाँ, लवली दिन भरि स्कूल में पढ़ै छै। जी जी जी। स्कूल में ई सब की करे नहीं करे ककरो पता नहीं है। हमर लग ट्यूशन पढ़ाबै छलै सब दिन, हमरो नहीं बुझल छल। लवली के महतारि लवली के लऽ के एलै आ हमरा 4 गो बात कहलकै। आ देखियौ तऽ, देखियौ तऽ। देखियौ बात कैला कहलकै जे हम देखा दै छी। सर कुछो नहीं सर। चुप। सर ए, सार, सर, सर हैं? ए, सर, जरा भाभी, देखा ले कथी कहै छौ मास्टर साहब। सीधा हो, सार सीधा हो। नकल कर दे। सार, पहिले जब बात खुलबी सुन। सार उखाड़ि देबो एखन। पहिले पहिले सुन लिअ। सार बहलुआ के सार दोसर जगह जे उठाम भेला ने। हटा देखियो लवली के नाम लिखने। सार ई लव करे वाला उमेर छै कर से कहू अहाँ। देखियौ तऽ चौहर लवली के नाम लिखने या ब्लेड लऽ के काटि काटि के। अरे सार सार खून भऽ जेबै। अरे सार अरे बदमाश। सुनने छलियै हाथ गोल में लिखै सार पेट में कोन तरह के नाम लिखने छी रौ। कि बतैयो तोरा बाबा हो हमरा प्यार भ गेलै। जम्मा प्यार के भूत सार उतार। प्यार बला सुनू उतार हे। दी तऽ हम एना मारला पिटला से नहीं हेतै, एकरा समझाउ आ कहीं टाइट करू। मास्टर साहब हमरा मुंह के दांत टूट गेल लेकिन अखन तक पता नहीं है कि प्यार मोहब्बत लव लवायु लव लवायु की होइ छै से। एना छै काका, अभी के जे जनरेशन छै ने पूरा जनरेशन बिगड़ गेलै, बुझलियै? ताहि ओना दुआरे मारि के सुधरतै कहू नहीं मारला से सुधरे वाला नहीं सुधरते तो हमें मारती है ना। नहीं नहीं, सार के झिझिर में ठोकबै। बेसी जे बदमाशी करके तऽ झिझिर टांग में लगा के ठोकबै माल जकन। कहलिए है अहाँ सब अपन समझा बुझा के राखू। आ सुन, जाबे घाव ठीक नहीं तो ताबे नहीं। आई के बाद लवली संगे हम देख लेलियो कतो बातो करे तऽ हमर से ठीक कोई नहीं। नहीं। अरे बेटा, कह तऽ लव अखनी पढ़बी लिखबी के उमर छौ तऽ लव तब कर के कथी हेतै? पढ़ि लिख लेबी तऽ नीक लड़की भेटतौ ना। की कहियो माय गे, लवली नहि दिल में बैस गेल छल। रे सार ओकरा घर में नहीं पैसे वाला जे तोरा दिल में बैठता मचन्ना लगल हो सार दिल में। दिल में हाय, करै छै। सार ने मचन्ना तोड़ली दिल में का तऽ फेन कथी ले आब ओना नहि दिल में करतै बैठ की? जेतै। सब किताब ओकरा से हाय सुने तू कथी ओकरा लेलो बैठो तो तो बोलो का अच्छा सार के चुपचाप पठा दे तो अपन नहिरा कनी दिन ओले रहते सार भंगठी भऽ जेतै। आ नहि तऽ कहूँ अइले जे नुरू शुरू नुरू शुरू केलका तऽ सार के हम गर्दन मसैड़ देबै। ओते पठा पोता जियो माया गंगा करब केना ते मारि देला। रौ सार हमर इज्जत पर जे सार कीड़ा मकोड़ा गुह मुत जे छिड़कै छै तऽ ओहिसँ नीक तऽ सार मारि देला में ठीक रहतै ने। बाबू नहि ओते पिता, हम पठा देबै। चल चल घर चल। जो।